नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। मॉडल खबरक मॉडल संवादमे अपने सबके स्वागत अछि। दर्शकवृंद, हमरा सब लग छथि डॉक्टर सुरेंद्र लाभ। सुरेंद्र लाभ मने मॉडल खबरक सलाहकार, देश के चर्चित अर्थशास्त्री, संस्कृतिविद, साहित्यकार आ बहुत रास पहचान भेल व्यक्ति। लेकिन आजुक विषय हमसब संस्कृतिएसँ जोड़िकऽ एहिठामके अनुभव सब हुनका सङ्गे हम लेबऽ चाहै छी, हुनका सङ्गे शेयर करऽ चाहै छी अपने सब लग। तऽ सबसँ पहिने डॉक्टर साहब, अपनेके बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद सुजीत जी। अपने कहिया अमेरिका जा रहल छी? किछु दिन जायब। अच्छा। अखने किछु भारत भ्रमणसँ एलहुँ हँ, आ आब एकटा अमेरिका भ्रमण छै किछु मासके, जल्दिए चलि आयब फेर। अच्छा। फेर अहाँ सबके बीचमे छिहे, आ दूरो छी तऽ छिहे। छिहे। आजकल आजकल दूरीके लोक नाप जे कहै छै तऽ कहै छै एक कॉलके दूरीमे छी, तऽ बस एक कॉलके दूरीमे रहब, कतहु रहब तऽ। जी जी। अच्छा, दीपावली केहन रहलै अपनेके? बहुत बढ़िआँ दीपावली। जेना हरेक पर्व जे होइ छै अपना सबके, से उत्साह आनै छै जीवनमे, एकटा नया जे कहू ने बहुत ढर्रा पर एकटा जिन्दगी चलैत रहै छै, तकरा तोड़ऽके लेल, नया ऊर्जा प्रदान करऽके लेल अपना सबके पर्व त्योहार जते छै सब छै, तऽ दीपावलियो तकरे रूप छै। तऽ एहि अनुरूप जे काल्हि बीतल दीपावली, से ओ दीपावली बड़ा आनन्ददायक, स्फूर्तिदायक, एकटा नया आयाम बुझाइ छै, नया ऊर्जा, नया प्रकाश जे देखलियै जनकपुरके जगमगाइत, तऽ ओहिना मोनमे जगमगा उठल आ भीतरके अन्हरिया एको दिनके लेल सही हेरा गेल तेना बुझाइए। छुरछुरी फटक्का छोड़लियै कि सुनलियै? बेसी सुनलियै, सुनबे के लिए। आब ओ जे रहै बचपनमे कि फटक्का दिस, छुरछुरी दिस, चोरा चोरा कऽ आनी, चोरा चोरा कऽ छोड़ी, तऽ आब से बात तऽ नहि रहि गेल। मुदा धिया पुता सबके देखै छियै छोड़ैत, रास्तामे लोक सबके देखै छियै छुरछुरी, स्पेशली छुरछुरी हमरा बड़ा नीक लगैए। बड़ा बढ़िआँ शब्द कहै छुरछुरी, तऽ छुरछुरी बढ़िआँ लगैए। लोक सबके देखै छी जरबैत, नीक लगैए, मन कहैए हमहूँ एक बेर छुरछुरी छोड़ी। से ई लिप्सा भीतरके जे बचपना छै से अखनो धरि भीतरमे अछि, आ मन करैत रहै हमहूँ छुरछुरी एना कऽ कऽ एक बेर घुमा ली, से इच्छा करैत रहै। फटाकामे आवाज बहुत रहै छै ने, ओ ओहिमे की आनन्द होइ छै लोकके, से हमहूँ नहि एखन तक बुझि सकलियै। नहि, फटाका ई हमरा हमरा जनिते तऽ ई बढ़िआँ बात तऽ नहि छै। हालाँकि देखियौ केना छै, तऽ कहियो कालके देखै छियै भारतीय मीडियामे खास कऽ कऽ देखलियै कि एकटा धर्मसँ जोड़ि देलक, लोकके विवादमे आनि देलक या हुआ। लेकिन हकीकत ई छै जे कतबो विवाद होइ, कतबो ओतऽके मीडिया तऽ प्रदूषित हमरा सब कऽ दै। वास्तवमे अपना सबके एम्हर कमसँ कम मीडियाके बचा कऽ राखी, जेना जीवन बचल छै एखन धरि, तहिना मीडियाके सेहो बचा कऽ राखी कि ई धर्मसँ सम्बन्धित कोनो बात नहि छै। जी। कोन धर्ममे कतऽ लिखल छै कि फटाका छोड़ी आ प्रदूषित कऽ दी वातावरणके? हार्ट अटैक भए जाइ छै। खास कऽ कऽ हम कहब, हमरा सबके अनुभूति अछि कि एक बेर एहन समय एलै कि हमर पिताजी बहुत बीमार रहथि। आ इएह दीपावलीके समय रहै, ततेक फटाका बम बड़का बड़का छूटै, हुनकर हुनकर अवस्था बहुत नाजुक भऽ गेलै, एतेक नाजुक कि हमरा सबके लऽ जाय पड़ल पटना, पटनामे लऽ जाय पड़ल आ ओहिठाम हुनकर देहावसान भऽ गेलै। तऽ फटाकाके हमसब त्रसित भए जाइ छी। वएह हमरा सबके स्मरण भए जाइ, पिताजीके जान लेने। हम कहियो फटाकाके सपोर्टमे नहि भऽ सकै छी। एकरा धर्मसँ नहि जोड़ल जा सकै छै, एकरा संस्कृतिसँ नहि जोड़ल जा सकै छै। ई अपसंस्कृति छै। फटाका कहलियै ने कि किया लोक छोड़ै छै, हमरो समझमे नहि आयल किया छोड़ै छै। उमंगमे लोक फटाका छोड़लक, विवाह शादीमे सेहो छोड़ै छै फटाका। आब किया छोड़ै छै बेकार? आवाज दै छै, आवाजमे की मनोरंजन हेतै? मनोरंजन से बेसी हँ ओहि युवा सबके भऽ सकैए, थ्रिल होइ एकटा युवा सबके। लेकिन ओहि बीमार आदमीके पूछि लियौ कि ओकर की दशा छै, हार्ट अटैक लोकके भए जाइ छै। पढ़ऽवला विद्यार्थीके पूछि लियौ की अवस्था होइ छै, ध्वनि प्रदूषणके की अवस्था छै। तऽ एहन एहन अवस्थासँ कि डॉक्टरे सब कहै छै कि ध्वनि प्रदूषण, कोनो प्रकारके ध्वनि प्रदूषणके हमरा सबके सपोर्ट नहि करक चाही, कारण ओ हानिकारक छै। तऽ ई फटाका ई दीपावलीमे, छठिमे लोक चोरा चोरा कऽ, कतबो गवर्नमेंट जे लगा दै छै जोर नियम कानूनसँ, कतबो एनाउंस केलक, तैयो फटाका चोरा चोरा कऽ लोक अनैए, छोड़ै छै, आ ओहिपर कतेको लोक आहत भऽ जाइए, तकर अनुमान छोड़ऽवलाके नहि छै। ई एकटा दुखदायी पक्ष जरूर रहल। हम सर 50 वर्ष पुरान चलै छी। जहिया अपने युवा छलियै हाथ, हमरा बुझाइ जे 15-20 वर्ष के छलियै हाथ तहिया। हाँ, 20 वर्ष के। 20 वर्ष ठीक बात छै। हाँ, या ओहिसँ करीब पहिनेहूँ यदि चलल जाय बात। हाँ। ओहि समयमे के दीपावली जनकपुरमे केना होइ? देखियौ, दीपावली के क्रम जे हमरा पुछलहुँ हँ तऽ मोन जे पड़ि रहल अछि सुजीत जी, कि हम बहुत कहब कि जहियासँ कने कनिक स्मरण, 5-7 वर्ष के जहिया बच्चा रही तहिया के जनकपुर अखन के जनकपुर में आकाश पाताल के अंतर छै। अच्छा। अखन के जनकपुर तऽ लागे नहीं रहल कि हमरे जनकपुर रहे। हमसब तऽ उ जनकपुर देखने छी जहिया गाम जकाँ जनकपुर रहे। जानकी मंदिर के इर्द गिर्द में बाजार रहे। आ बाजार के नाम पर कहू तऽ एकटा मिल एरिया पुरान बाजार रहे, छोट छिन बाजार, ओहिठाम जे मिल सब रहे, तेल के मिल, धान के मिल, तैं मिल एरिया ओकरा कहै। आ एकटा जानकी मंदिर जकरा अखन जे कहै छै जनकपुर में सुन बाजार कहै छै ने, सोनारपट्टी। तो सोनारपट्टी नहीं रहे, वो पुरान बाजार। वो पुरान बाजार रहे, कपड़ा के बाजार रहे। अच्छा। मूल रूप से कपड़ा के बाजार रहे। सोना के तो एक आध टा दुकान रहे, एक आध टा। वही जनकपुर में के बात कर रहल छी हम। तो जे दीपावली जे रहे से बुझाई केना कि हमरा सबके घर में तऽ दीप मात्र जरे। अच्छा। मात्र दीप। दीप आजकल लोग कल्पना नहीं कर सकिए, अखन के युवा सब खास कऽ ई सोचि नहीं सकै छै खाली दीप से केना हैत दीपावली, जखन कि नाम तऽ दीपावली छै। दीप के जो पंक्तिबद्ध राखल जाय ओकरे कहै छै दीपावली। हाँ। तऽ दीप लोग जरबै, सेहो बहुत रास दीप नहि, कनि मनि दीप जड़ल। आ बाजारमे कनिक बेसी लोग जरबै, व्यापारी सबके रहै स्थान तऽ व्यापारमे बेसी जरबै। तऽ ओतऽसँ हम देखने छी दीपावलीके रूप। तकर बाद जे छै से कनिक कनिक हम नमहर होते गेलहुँ, नमहर होते गेलहुँ तऽ दीपावली मूल रूपसँ बुझाइ बाजारमे। जी जी घर आङ्गनमे हमरा सब तऽ मुश्किलसँ घर कहू जानकी मन्दिरसँ 2-3 मिनटमे हमसब छी, घर रहै, लेकिन एम्हर घरमे नहि रहै ओहन जगजियार जे कहै छै खूब दीपावली एकदम पंक्तिबद्ध हजारो हजार दीप जरनाइ, चाहे बल्बके कल्पने नहि रहै, बिजली रहबे नहि करै जनकपुरमे, अन्हार रहै जनकपुरमे। पहिल बेर बिजलीके लोक दर्शन केलक जनकपुरमे जहिया जनकपुर चुरोट कारखानाके स्थापना भेलै। जी जी तऽ ओकर पावर हाउस लोक बिजली देखलकै तहिया, आ शहरमे तऽ बिजली आयल नहि रहै, कनिक मनिक। हाँ, अपनहु सब देखने छी बिजली मने जचुकाली के बाद। जचुकाली। अच्छा। हाँ, प्रथम बिजली के दर्शन भेल ओतै। तऽ दीपावली तकर बाद कनि कनि सिगरेट फैक्ट्री सबमे कनि कनि मनाबऽ लगलै। तकर बाद बिजली जे एलै तऽ दीपावली के रूप कनिक बदललै। अच्छा। बिजली अयलाके बाद तैयो खास कऽ कऽ लोक घरमे बिजली अखन जे देखै छी लड़ी सब देखै छी विभिन्न प्रकारके, से लड़ी सबके प्रयोग मात्र व्यापारी करै। अच्छा। तऽ इएह वएह जानकी मंदिर से उत्तर अखन के सोनारपट्टी, पहिने के पुरान बाजार, कपड़ा बाजार जकरा कहै, ओहिठाम हमसब जाइ देखऽ जे कि कतेक बढ़िआँ छै। कनिक मनि आइके कहू ने हरेक घरमे देखै छी लड़ी लागल, 50टा लागल हेतै, तहिया 2-4टा लड़ी लागि जाइ कोनो दोकानमे तऽ हमरा सबके दर्शनीय बुझाइ, आ कतेक बढ़िआँ छै। आ तहिना कनिक मिल एरियामे बस इएह 2 ठाम रहै। आ लोक पैदल जाइ, रिक्शा रहै नहि, लोक पैदल जाइ आबै घूमै, जानकी मन्दिरके दर्शन करै आ ओतऽ जाइ। दीपावली लोक घरमे मनाबै। आ तऽ घरमे मनाबऽके सुजीत जी एकटा की रहै कि अखनके दीपावली हम सोचै छी तऽ कतऽ चलि एलहुँ, कतऽसँ यात्रा शुरू केने रही आ कतऽ चलि एलै अपना सबके संस्कृति, कहियो कालके सोचऽमे चलि अबैए। जी जी आ हालाँकि फेर कहब संस्कृतिके नाम तऽ फेर अहाँ सब पत्रकार सब बड़ा हमरा विशेषण जोड़ी, संस्कृतिविद, साहित्यकार, अर्थशास्त्री, देशके प्रज्ञा, ई सब किछु नहि, हम मनुष्य छी आ जे अनुभूति भेल ताहि हिसाबसँ। हाँ, एकटा सुरेंद्र लाभ छी, बस ततबे होय। पत्रकार सब बड़ा नाम बड़ा सा कहि दै छी तऽ कनि अपनो खराब लगैत रहैए। तऽ हम जे देखने रही कि दीपावलीके जे सामान्य रूप, सामान्य रूप ओहि दीपावलीके जे मंत्र हमरा जे बुझाय कि एकटा मंत्र छै दीपावलीके, हर घरमे पढ़ल जाइत रहै, अंधन लक्ष्मी घर जाउ आ दारिद्र बाहर जाउ। हाँ। बस ई मंत्र पर से दीपावली टिकल छै, हमरा सबके बुझाय। साँझ होइते माय कहे कि पैर हाथ धोका, धोती पहिर का आ अंधन लक्ष्मी वो धान राखल जाय आ घर में अंधन लक्ष्मी घर जाउ आ दारिद्र बाहर हो। बाहर जाउ, हाँ। तेकर मंत्र क्या हम कहि रहल छी कि धान, धान माने धन रहे। जी जी धान माने धन रहे, एकरा ध्यान से सुनबै सब गोटे कि अंधन लक्ष्मी घर जाओ कि धान आब धान कटनी के समय रहे से हेतै हाँ आ ओ जे कटनी एलै तऽ घर जाउ धान एहिके पाछाके जे समाजशास्त्र छै एहिके पाछाके जे संस्कृति छै एहिके पाछाके जे कृषिजन्य अपना सबके समाज रहै अर्थतंत्र रहै सबके छै मंत्र तैं कहलहुँ कि मंत्र छै कि अंधन लक्ष्मी घर जाउ धानके भीतरमे राखल जाय कि अंधन लक्ष्मी वएह धन भेल आजकल रुपया पैसा सोना चाँदी भेल धन तहिया धन माने धान रहै कोनो समयमे देखै छियै हमसभ रुपैआके इतिहास जखन पढ़ै छियै तऽ आज काल्हि नहि देखै छियै रुपैआ अहाँके छापल नोटके रुपैआ अपना सब कहै छियै अथवा सिक्काके रुपैआ कहै छियै लेकिन कोनो समयमे धान जे हँ। धानो रहै रुपैआ रहै अच्छा सर एकटा आओर रहै ने जे आइ पूजा केलाके बाद हुनका तऽ बाध घूमऽ के लेल लक्ष्मी जी के पठाओल जाइ छै ने जे हमरा खेत मे की की धान भेला आ देवउठानक एकादशी दिन फेर हुनका आनल जाइ छनि हाँ आह्वान कयल जाइ छनि तऽ ई ई एकरो मनोविज्ञान तऽ से छलै जे एखन खेत सबमे कतेक धान भेल सेहो एक बेर अहाँ ठीक बात छै देख लिअ आ ओहिसँ देवउठानक एकादशी जहिया हेतै ओहि समयमे तऽ कटनी करीब करीब शुरू भऽ जाइ छै शुरू भऽ जाइ छै तैं नवका धान आनल जाइ छलैए काटि कऽ तऽ ई एकटा की होइ छै अपना सबके समाजमे जे नहि बुझऽमे आयल जे समझमे नहि आयल तऽ ओकरा लोक भगवानसँ जोड़ि देलक एकटा ई रहै भावना ओतऽसँ उदय भगवानके उदय भए जाइ छै आ भगवानके सबसँ लोक सब चीजसँ जोड़ि देलक तुलसी बहुत बढ़िआँ छै स्वास्थ्यके लेल तऽ लोक भगवानसँ जोड़ि देलकै कारण कि समाजमे ओते पढ़ल लिखल लोक नहि रहै भगवानसँ नहि जोड़ितै तऽ तुलसी अपना आङ्गनमे केओ नहि रोपैत जी जी तऽ एहने एहने मान्यता सब अहू सब जुड़ि गेलै लेकिन हम जे मूल रूपसँ कहऽ चाहै छी कि आब लक्ष्मी जी रहथिन नहि रहथिन से नहि कहब लेकिन धन तऽ चाही लोकके जी जी तऽ अनाज जे रहै अपना सबके धाने धन रहै आ जकरा ओहिठाम बेसी धान से भेल धनिक जी जी धन धान धनिक तऽ एतऽसँ ई मंत्र तैं कहलहुँ कि हरेकमे कामना तऽ होइ पहिनहो कामना रहै हमरा बेसीसँ बेसी धन होइ आ दरिद्रता नहि रहै अच्छा हाँ तऽ बेसी धान खेतमे हैत तऽ एहि बेर दरिद्रता हटत गरीबी दरिद्रता हटत हटत गरीबी हटत आ हमरा ओहिठाम बेसी धान हैत अखन हम सोचै छी फेर तुलना कनि हम जी। करऽ चाहब आ अपन मूल प्रश्न पर फेर आयब जे विचार होय तऽ कि अखन देखियौ किसानके अवस्था जे धानके उत्पादन करै छै सबसँ गरीब छै सबसँ लाचार व्यक्ति छै ओ कहै छै हमरा लग कैश नहि अछि धान अछि कैश नहि अछि जकरा लग धान जे बेसी उत्पादन करै छै श्रम करै छै बेसी आ बेसी मेहनत कऽ कऽ धानके उत्पादन करै छै मूल्य ओकरा कम भेटै छै बीचमे दलाल तंत्र अपना सब ओहिठाम बहुत बेसी छै किसानके डायरेक्ट पहुँच बाजारमे नहि छै तऽ कतबो धान उत्पादन करै छै तऽ धनिक ओ नहि होइ छै धनिक दलाल भए छै तऽ ई जे कम्पेरेटिव देखबै ने कि तुलनात्मक रूपसँ कतऽ जा रहल छै तऽ समाज अहूसँ पता चलत कि केना अहाँके अपना सबके सांस्कृतिक पर्व सब छलैए केना लोकके कामना छलैए आ कोन अवस्था रहै धनी बनऽके कोन चीज रहै धनी बनऽके से कालान्तरमे बाजारीकरण जहियासँ भेलै जहियासँ उपभोक्तावाद भेलै पूँजीवाद जेना जेना हावी होइत गेलै तहिना तहिना आम किसान कात लागल गेलै आ कतबो कामना हम अहाँ करै छी कतबो ओ मंत्र पढ़ै छियै कि अंधन लक्ष्मी घर जाउ आ दारिद्र बाहर हो तऽ दारिद्र बाहर होइ छै होइ नहि छै कारण जे भाव रहै ओ भावके नहि पकड़लियै अपना सब मंत्रके पाछू लागि गेलियै सर एहिमे चूँकि आब एतऽ अर्थशास्त्रके हम सेहो अपनेके विज्ञताके फायदा उठा ली जी एक समय रहै जे पहिले अपना सबके इम्हर धमसा महोत्तरीमे जे धान उत्पादन होइ तऽ ई उत्पादित धान अपना सब भरि पेट खा ली आ तकर बाद भारत दिस सप्लाई करै छलियै हँ उम्हर धानके खेती कम होइ छलै एहिठामसँ उम्हर तक जाइ छलै कहाँ दूर दूर तक जाइ छलै एतऽ सेलर मिल सबसँ जे धान बनै छलै ओम्हर चाउर बनै छलै सेहो सब ओतऽ इण्डियामे सप्लाई होइ छलै आब एखन एहन अवस्था छै जे ओ पंजाब हरियाणाके पैकेटवला चाउर सब जकरा धानो उत्पादन होइ छै तऽ ओकरा अहाँके बासमती चाउरसँ बढ़िआँ इंडिया गेट चाउर पसन्द होअ लागल छै आब ओ सब उम्हरसँ आबऽ लागल छै एहिठाम अहाँके एना किया भेलै बड़ा छै अंतरकथा एकर देखबै तऽ अपना सबके ओहिठाम धान चावल निर्यात कंपनी रहै जी जी एहिठामसँ धान चावलके निर्यात होइ ई सत्य छै इतिहास छै ऑफिस रहै गवर्नमेंटके ऑफिस रहै लेकिन तहियो तहियो की रहै एकटा बात तऽ आम किसानके लेल बहुत बेसी धान नहि रहै ओकरा लग अच्छा आम किसानके अवस्था तऽ ओहिना रहै जे खेतिहर मजदूर कहै छै ओकर अवस्था बढ़िआँ तहियो नहि रहै, आइयो नहि छै। ओहि समयमे धान कतऽसँ अबै तऽ बहुत बड़का बड़का जमींदार जे रहै, जकरा सबके जमीन बेसी रहै, धान बेसी उत्पादन होइ, तऽ जे एक्सेस धान रहै, बेसी धान रहै ओकरा, तऽ से ओ धान चावल निर्यात कंपनी ओकरासँ कीनै आ ओकरा निर्यात करै। तऽ जे जेना ग्रॉस रूपमे देखबै तऽ सम्पन्नता रहै, तऽ तैँ एकरा कहै छै फूड बास्केट कहै छै। तऽ फूड बास्केटसँ फूड तऽ हेरा गेलै, बास्केट छै आब। तऽ बास्केटमे हमरा सबके मांगयवला बास्केट सेहो होइ छै ने, भिखमंगावला कटोरा अपना सबके रहि गेल। आन जिलासँ आन देशसँ नहि एतै खाद्यान्न, तऽ इएह 8टा जिला जे छै जे फूड बास्केट मूल रूपसँ रहै, से आदमी एहिठामके आदमी मरि जेतै। तऽ आम किसान फेर कहब फेर कि आम किसान, गरीब किसान, खेतिहर किसान जे मजदूरी करै खेतमे, ओकर अवस्था तहिया जेना रहै आइयो ओहिना छै। आ जे जमींदार सबके एक्सेस उत्पादन होइत रहै, तऽ एक तऽ जमीनके हदबंदी भेलै आ ओकर वैज्ञानिकरण नहि भऽ सकलै आ उत्पादन ह्रास नियम लागू भऽ गेलै कृषिमे। आ उत्पादनमे जे होके चाही मॉडर्न टेक्नोलॉजीके, नया प्रयोगके, नया ज्ञानके, से यथेष्ट रूपसँ अयलै नहि। हालाँकि हरके बदलामे अखनो देखै छियै बहुतायत रूपसँ ट्रैक्टरके प्रयोग भेलै, किछु मशीनीकरण भेलै, लेकिन उत्पादन पर ओकर पॉजिटिव असर नहि पड़लै। तऽ तैँ की भेलै तऽ उत्पादन दिन पर दिन कम होइत गेलै आ एम्हर जे छै क्राइसिस भऽ गेलै, धानके क्राइसिस, आ फूड डिफिशियन्सीमे अपना सब जीव रहल छी। तऽ तैँ जे छै दोसर देशसँ आबि रहल छै धान आ चाउरके कहै छी अहाँ। तऽ आब ई ट्रेडमे की होइ छै तऽ एक देशके प्रभाव दोसर देशसँ पड़ै छै, डेमोन्स्ट्रेशन इफेक्ट ओकरा कहै छै, प्रदर्शनके प्रभाव। नीक कपड़ा हम पहिरऽ चाहब, नीक खाद्यान्न हम खाय चाहब, किया पिज्जा पिज्जा तऽ नहि सुनलियै, अपना सब रोटी आ नून तेल प्याज खाइ तऽ आहा हा क्या मजा, हमरा तऽ अखनो नीक लगैए। पिज्जा से अखनो नीक लगैए कि रोटी नून तेल प्याज खुआ दिए तऽ बड़ा बढ़िआँ लगैत रहैए। लेकिन पिज्जा धियापुता कहियो आजकल पिज्जा चलि एलै, तऽ तहिना ओ जकर जकर नाम लेलियै अहाँ ओकर हम प्रचार किया करू फेर नाम कहि कऽ, तऽ ओहो नामवला नामधारी धान सब चावल सब आबऽ लगलै, लोक खाय लागल। आ अपना देशके जे रैथाने जकरा कहै छै, रैथाने जाति सब मरि गेलै, ओ मरऽ लगलै। आ अपनो सब ओहिठाम गमकऽवला चाउर रहै, गमकऽवला बासमती, सुगा पंखी, हाँ, एक से एक, एक से एक रहे, लेकिन तकरा बढ़िया जकाँ प्रमोशन नहि भऽ सकलै, उत्पादन एकरा केना बढ़तै से नहि भऽ सकलै। तऽ हम बहुत रास गामके किसानमे हमरो सब खेत ओकरा सबके पूछै छियै कि तो सब बासमती किया नहि उत्पादन करै छै, तऽ कहै छै मनी नहि दैए, माने उत्पादन बेसी नहि होइए। मोटका चाउरमे उत्पादन बेसी छै, पतरका चाउरमे उत्पादन कम छै। तऽ गवर्नमेंट एहिठाम चाही, गवर्नमेंटके आवश्यकता छै कि जतऽ कम उत्पादन छै तऽ ओकरा केना उत्पादन बढ़ा देबै, रैथाने चीज मरै नहि, अपना सबके चीज मरै नहि। तऽ ताहि दिस गवर्नमेंटोके ध्यान नहि गेलै, कम्युनिटीके ध्यान नहि गेलै, आ आम जनता तऽ ओकरा चाही पाइ चाही, उत्पादन बेसी चाही, तऽ ओहि दिस लगलै। एहि सबसँ अपना सबके रैथाने चीज सब समाप्त होइत गेलै, आब बाहरवला चीज सब, आयातित चीज सब अपना सब खाए लगलहुँ। इएह पैटर्न छै। एहिपर कहियो अलगो बहस भऽ सकै छै, चूँकि अपने जाहि ठामसँ किछु दिन पहिने मुक्त कही चाहे रिटायर कही भऽ कऽ आयल छी, ताहिठाम सेहो ओहिठाम की काज सब भेल रहै, खासकर राष्ट्रीय योजना आयोग पर कहियो करब जे ओकर। लेकिन एखन दीपावली काल्हिए सम्पन्न भेला, पहिले केना होइ हमरा सबके बहुत दिन तऽ नहि भेल, लेकिन हम ई कही जे 25 30 40 वर्ष पहिनेके बात कहि रहल छी, ताहि समयमे जे छै से एक दिनके दीपावली होइ छलै, छठि 2 दिनके होइ छलै, या कही जे 1.5 दिनके छठि होइ छलै। आब दशमी समाप्त होइते लोक दीपावलीके तैयारीमे लागि जाइ छै, दीपावलीसँ छठिके तैयारीमे लागि जाइ छै। एहि पाछूके सेहो कोनो मनोविज्ञान छै? हाँ, ई सबसे बाजारवादके प्रभाव से बाजार आब एकरा बाजार भजाबऽ लगलै। पहिने दीप माटिके दीप रहै, तऽ गाममे माटि रहै, गाममे कुम्हार रहै, दीप बनबै, लोक तेल बाती दे, दीप दीपावली भऽ जाइ। आब बाजारवाद हावी भऽ गेलै पर बाजारके बड़ा टैक्टफुल होइ छै बाजार, ओ बुझि गेलै कि लोकके मनोविज्ञान कि नहि एकरा कनि आब झिलमिल बत्ती मन पड़ऽ लगलै तऽ एकरा फटाका बनायल जाय, एकरा बत्ती बनायल जाय, एकरा एहिमे बाजारमे की की सब भऽ सकै छै, तऽ ओहिमे कनि आब होबऽ लगलै, तैयारी शुरू होबऽ लगलै, बाजारमे सामान उपलब्ध होबऽ लगलै, तऽ बाजारवाद हावी भऽ गेलै। अखन देखबै एक प्रकारसँ कतहु ने कतहु हमरा बुझाइत रहैए जे पाबनि तिहारमे एक प्रकारके कम्पटिशन जकाँ भऽ गेलै। पहिने कम्पटिशन नहि छलै, एकटा दीप जरा दी तैयो भऽ जाइ, जकरा क्षमता रहै तऽ 5टा दीप जरा दै, सएह रहै। अखन छै जे कएटा लड़ी, केहन लड़ी आ रंग बिरंग के चमके। आ प्रत्येक साल चेंज, प्रत्येक साल चेंज होइ छै। तऽ अड़ोसी के देखलक, पड़ोसी के देखलक, तऽ एक प्रकार से कंपटीशन। तऽ बाजारवाद के एकटा ई विशेषता छै कि ओतऽ कंपटीशन हेतै, ओ कंपटीशन जनबबै छै, आ जनबबै छै तऽ ओकर सामान बिक्री हेतै। तऽ एक प्रकार से बाजारवाद एकर पाछू के जे छै से अर्थ छै, कारण बाजारवाद छै एकर कारण। आ हर चीजमे देखबै कि लोक जे दसमी शुरू भेल से लऽ कऽ, दसमी से लऽ कऽ आ ओहूसँ पहिने कहू अपना सबके जे जितिया होइ छै ओतऽसँ शुरू जे भऽ गेल पाबनि तिहार होइत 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 छठिके बाद जे अवस्था देखबै, खास कऽ कऽ घरके महिलाके देखबै, पुरुष हम अहाँ तऽ बात कर रहल छी, लेकिन महिलाके अवस्था देखबै तऽ थौस जाइ छै, थाकि कऽ। आ गार्जियनके अवस्था छै कि पाइ समाप्त भऽ गेल, आब नहि छै ओकरा संगमे, तऽ कर्जो लऽ कऽ करतै, चाहे ओ दसमीमे होइ। दसमीमे खस्सी चढ़ाबऽसँ शुरू भए जाइ छै अवस्था, लत्ता कपड़ा एम्हर ओम्हर फैशन फाशनसँ लऽ कऽ दीपावलीके कम्पटिशनवला बाजार, एक से एक सामान, आ जे जे चीज बाजारमे तहिया बाजारमे उपलब्धो नहि होइ, आब से चीज सब देखै छी बिकाइत, देखै छी लोक कम्पटिशन। आइयो हम जे अबै छलहुँ तऽ भीड़ देखलियै। आ काल्हि तऽ दीपावली दिन तऽ छोड़ि दियौ बात, जानकी मन्दिरसँ लऽ कऽ राम मन्दिर आबऽमे हमरा रिक्शापर आधा घंटा लागल रहै। जी जी। तऽ से अवस्था रहै, भीड़ के अवस्था देख रहल छी, कारण कि दुनू साइड से सामान सब बिक्री भऽ रहल छै, लोक अहिना बाजार में भीड़ रहै। पहिने बाजार लोक नहि अबै, एहि प्रकार के भीड़ हमरा जे मोन मने धनतेरस तनतेरस सब किछु नहि होइ। धनतेरस कहाँ रहे, नामो लोक नहि सुनने रहे। हमरा सब बचपन में तऽ कहाँ नाम सुनिए कि धनतेरस। ई बाजारवाद हावी भऽ गेलै। आ अपना सबके सारा बाजारवाद जे देख रहल छी कि नजदीक के दक्षिणी शहर सब होइ छै, जेना कहू पटना से मुजफ्फरपुर, ओकर विस्तार जे होइ छै देखै छियै बाजारवाद के सबसँ नजदीक में पटना से मुजफ्फरपुर आयल, मुजफ्फरपुर से दरभंगा, जनकपुर, ई कल्चरल सिटी सबमे आयल बाजारवाद। धनतेरस अहिना छै। बहुत रास पर्व देखलियै कि पहिने कहाँ होइ, राखी बंधन, रक्षाबंधन नहि, पहिने राखी होइ ने, भाई बहन के जे जाहि रूपसँ देख रहल छै रक्षाबंधन, तऽ से कहाँ रहै। पहिने तऽ पंडीजी अबै हमरा सबके बान्हि दै। तो रक्षाबंधन आब रक्षाबंधन आब राखी भऽ गेलै भाई बहन के। पर भाई बहन तऽ अपना सबके ओहिठमा तऽ ट्रेडिशनली माने जे आबऽ जा रहल, हँ, भ्रातृद्वितीया के मानैत रहै, ओ चलि एलै। तकर बाद ओ चालीन मे देखै छै, ओकरा की कहै छै, चालीन मे जे देखै छै ने, पर एकटा शुरू भऽ गेलै किछु दिन पहिने छलै। जी जी। महिला सब जे पुरुष के देखै छै के लेल, हाँ, पति के लेल, ओहो नहि रहै, ओहो देख रहल छी। आयल उम्हरे से भाया पटना, मुजफ्फरपुर, दरभंगा, जनकपुर पहुँच गेल। तऽ अहिना धनतेरस के कतौ नामो निशान नहि रहै, आब कम्पटिशन भऽ गेलै, ततेक ने प्रचार प्रसार छै धनतेरसमे, फलाना चीज किनू, चिलाना चीज किनू, सोन किनू। सोन देखियौ एतेक महग भऽ गेलै, लोक सोन कीन रहल छै, भाड़ा बर्तन कीन रहल छै। आब एक प्रकारके ई फैशन भऽ गेलै कि बाजारवाद भऽ गेलै। आब ओ भगवानके घरमे घुसि गेलै, तऽ भगवानोके घरमे जे छै बाजारवाद घुसि गेल छै। हरेक देखियौ भगवानेके कम्पटिशन भऽ गेलै। पहिने लोक लक्ष्मी पूजा ओतेक पूजा, लक्ष्मी पूजा कहाँ करै, ई तऽ रहै अहाँके दीपावली रहै बहुत प्राचीन कालमे। हमरा जे आब एकरा जे कहबै तऽ केओ आब रामके कथासँ जोड़ै छै जी, रामजी अयला फलाना तब विजय उत्सव कऽ कऽ तऽ अयोध्या प्रवेश कयला, तहियासँ दीपावली भेलै। केओ कृष्णसँ सेहो जोड़ि रहल छै कि फलाना राक्षसके मारलनि कृष्ण, तहिया जोड़ाइ छै। आब ई विभिन्न कथा सब कते सत्य असत्य, ऋग्वेद में सेहो दीपावली के दीपावली चर्चा छै। लेकिन मूल रूप से देखबै कि हमरा अहाँके समाजमे जे उद्भव विकास भेल समाजके, तऽ पहिने अन्हार रहै, इजोत तऽ रहै नहि, प्रकाश तऽ नहि रहै ने। तऽ तहिया प्रकाश जे पहिने प्रकाश अबै तऽ सूर्यके रोशनीसँ प्रकाश अबै, लेकिन आगि नहि रहै। तऽ बादमे जखन जे आगिके विकास भेलै संजोगसँ पत्थर रगड़लासँ, तऽ प्रकाश जे भेलै, तऽ तकर बाद कतहु दीपक बढ़ल हेतै, बादमे लालटेन एलै, डिबिया रहै। तऽ अन्हार पर प्रकाशके विजय छै दीपावली, ताहि रूपमे तऽ लेबक चाही। तऽ एहि रूपमे प्राचीन कालमे, पुरान समयमे कहू, प्राचीन काल तऽ हमरो सब काल पुरान, लेकिन हमसब जे याद कर रहल छी से मात्र दीप रहै और किछु नहि रहै। अखन धनतेरस घुसि गेलै। आब देखियौ, आब लोक परेशान छै, गार्जियन परेशान छै, परिवार परेशान छै, की किनल जाय। जे आदमी एक दिन पहिने नहि लेलकै, फेर ओकरा लेल दोसर दिन धनतेरस भऽ छै। हाँ, 2 दिन धनतेरस भऽ गेलै, आब 2 दिन लिअ। किछु आदमी दुनू दिन लेलक। बड़ा कंफ्यूजन की भऽ जाइ छै, तऽ पहिने अहाँके दीपावली से एक दिन पहिने धनतेरस होइ छै, एम्हर धनतेरस के कंसेप्टे नहि रहै, तऽ आब सुनलकै लोक तऽ दीपावली से एक दिन धनतेरस, फेर बादमे ले नहि नहि, उम्हर तऽ मुजफ्फरपुरमे, पटनामे, दरभंगामे तऽ 2 दिन पहिने करै छै। फेर 2 दिन भेलै तऽ आब दोसरो दिन, पहिलको दिन, आब 2 दिन धनतेरस भेलै, ताकि बेसीसँ बेसी सामान बिकाय, बेसीसँ बेसी सामान लोक कीने। आब ई आवश्यकता छै नहि छै, देखाउसीमे बेसी जा रहल छै। तऽ देखावटी समाज, देखावटी बात, डिमोन्स्ट्रेशन इफेक्ट, ई सारा दुर्गुण कहू आ कि एकरा विकास कहू, इहो कहनाइ मुश्किल छै कि कहबै दुर्गुण तऽ से आब सेहो एकटा नहि विकास के हँ, एकटा जी। लड़ी कहि कहि सकै छी, एकरा क्रम कहि सकै छी। कोनो चीज के बहुत खराबे कहि देनाइ सुजीत जी बड़ा ओहो खराब बात छै। अच्छा, ओहि समय में जखन अपने सब रहियै, हम सब जखन बात कर रहल छी 50-60 वर्ष पहिले आ एखन के दुनू के तुलना करी, तहिया प्रसादी के रूप में की सब रहे? आइ जकाँ नहि रहै एहन प्रसादी। एखन तऽ अपना एखन- कहलियै जे आधा पौन घंटा लागल है ओहिठाम, चूँकि होटल सब हाँ। छै ताहि दुआरे क्रॉस करब। हँ, तऽ क्रॉस में दुनू साइड से छै। तहिया एहि प्रकार के हमरा जे स्मरण अछि कि बहुत पहिने हम देखिए बच्चा में तऽ अंधन लक्ष्मी घर जाओ वाला विध होई, हुक्का लोली होई, लक्ष्मी पूजा हम कहाँ देखने छी। भऽ सके हमरा ओहिठाम नहि होइत, हम नहि कहब, लेकिन हमरा मन पड़ैए 5 साल 7 साल में हमसब रही 5 वर्ष के, तऽ तहिया लक्ष्मी जी के पूजन से बेसी जोर देल जाय हुक्का लोली। हुक्का लोली आजकल हुक्का लोली हेरा गेल छै। अच्छा, ओ गेनी, हाँ, गेनी तऽ लोक ओहो भाजि रहल छै। गेनियो कम होइ छै, लेकिन हुक्का लोली आ पहिने तऽ रहै प्राकृतिक चीज के रहै, बाँस के। जी, बाँस के, हाँ। हाँ, आ तकर बाद जे एलै तऽ मटिया तेल में भिजा कऽ, कपड़ा के भिजा कऽ आ लोहा के छड़ में, डंडा में, तार में भाजल जाइत रहै। जनकपुर के बात कर रहल छी। आ अंधन लक्ष्मी अनिवार्य रहे। आब ओ अंधन लक्ष्मी वाला नहि कागज भेटै छै, नहि संठी घुसियाल जाय ओहिमे, ओ बनायल जाय, निश्चित आकार ओकर होय। आ तखन खर, खर के, खर हाँ, के, राड़ी के, हाँ, हाँ, हाँ। हाँ, आ खर कऽ कऽ आ तक ओकर इंतजाम कयल जाय 2 दिन 4 दिन पहिने से ओकर इंतजाम कयल जाय। आइ जाकऽ प्रसादी के इंतजाम, फलाना के इंतजाम, ये धनतेरस के इंतजाम किछु नहि रहै। माने पहिले गाम घर में जे उत्पादित चीज सब रहे, हाँ, तेकरा तकरा अथी प्रयोग करऽ के होय, प्रयोग बाजार हावी नहि रहै। हाँ। आ जे चीज के जे चीज बस। के मूल्य नहि देबऽ पड़े, हाँ, वो हाँ। गामे में भेट जाय, केकरो अपने घर सही में बात चाहे छै। भऽ जाइ छै, चाहे बाहर के केकरो होइ छै ने अड़ोसिया पड़ोसिया सबसे मांगि चांगि कऽ सब हाँ, चलि ठीक जाइ। बात छै। तऽ तहिया देखिए कि लक्ष्मी पूजा के रूप में नहि होइ कि ककरो पूजा कयल जाय से बात नहि रहै। बस अंधन लक्ष्मी भऽ गेलै, भऽ गेलै, चलू आब आनंद सब आनंद लऽ रहलै, बैस कऽ गपशप कऽ रहल छी। एकटा समाज पाहुन परक सेहो अबै छलै, याद पाहुनो अइ परक- अङ्गनामे? हाँ, एहिठाम अङ्गना गेल, अङ्गना गेल, नीक नुकुत लोक खेलक पीलक। तऽ एकटा ई सामाजिक सद्भाव वाला, आपसमे परिवारके एकता वाला चीज सेहो रहै कि एहि बहाने लोक एक दोसरासँ भेँट केलक आ बड़ा मोनमे एकटा सुकून रहै, प्रतिस्पर्धा नहि रहै। कोनो कोनो मोनमे हमरा पाइ अछि नहि अछि से बात नहि रहै। कमो पाइवला लोकसभ ओहिना जीवित रहै, सब बराबर वाला अवस्था रहै। अखन देख रहल छी कि किछु भाव बदलि गेलै, कम्पटिशन बदलि गेलै। ओहिसँ की भऽ गेलै तऽ लोक आब अपनेमे उलझि कऽ रहि जाइए। आब पूजा करऽके छै, प्रसाद आनऽके छै। देखियौ, पहिने ई पूजा ई प्रसाद नहि रहै। आ हमरा इहो कन्फ्यूजन होइत रहैए कि लक्ष्मी पूजा आइके दिनमे कि लक्ष्मी पूजा शरद पूर्णिमा दिनमे कि लक्ष्मी पूजा ओहि दिनमे, कए दिन भाइ छै लक्ष्मी पूजा, कोन भेलै असलियत से नहि कहब, लेकिन अहूमे स्थापित भऽ गेलै लक्ष्मी पूजा। आब जे करै छै नीके बात छै, हमरा ओकरा अरे विरोध तऽ तऽ नहि कोजगरा करैत अछि। हुनकर जन्म तऽ कोजगरा के समय में सएह होइ ने छनि। होइ छै, होइ छै। हाँ। आब ई कहिया कतऽ की आब जानै छै विज्ञ लोक सब, हम एहि क्षेत्र के विज्ञ तऽ नहि छी, लेकिन हमरा मनमे जे कन्फ्यूजन भेल से हम कहि देलहुँ। लेकिन पहिने नहि रहै। आब जे छै पहिने की करै लक्ष्मी पूजा तऽ व्यापारिक जरूर करै, हमसब देखिए दोकान समय लोक करै कि जनकपुरोमे देखिए दोकान समय पंडीजी के बजा कऽ पूजा पाठ अपन कयलनि। लेकिन आब देखै छी घर घर होबऽ लगलै पूजा होबऽ पहिले तऽ लगलै। बैस के ई रहै। आ कहै छलै होली जे छलै से तहिया के जे परम्परा छलै ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र, शूद्र, तऽ फेर ओकर एकटा पाबनि छलै। हाँ, ठीक बात छै। ई जे भेलै वैश्य सबके जे ओकरा आर्जन करऽ के, आर्जन हमसब करै। लिखा पढ़ी कागज सब परिवर्तन होइ नया छलै, हाँ। ओकरा सबके जे नया जे बनै छलै रजिस्टर एहि दिन ओकरा सबके नया वर्ष शुरू होइ छलै। तऽ तहिया ओकरा ई रहै मुख्य रूप से व्यापारिक वर्ग रहै हाथमे। अखन चलि गेलै घर घरमे पैसि गेलै, तऽ घरमे पैसलै तऽ पूजो पाठ भेलै, प्रसादो भेलै, आदि इत्यादि। पहिने हमरा सबके ओहिठाम हमरा मने 40 वर्ष पहिनेके बात कहि रहल छी सर, जे ओहिठाम हलुआ बनै छलै। ओतऽके सबसँ बड़का हमरा गाम पर जखन हमसब गाम तऽ आब जनकपुरे भऽ गेलै, लेकिन जहिया गाम रहै तहिया जे छै से ओहिठाम चूँकि हमर 47 वर्ष भऽ गेल तऽ हमरा 40 वर्षके बात याद अइ, तऽ ओहिठाम हलुआ बनै छलै ओहि दिन लक्ष्मी पूजाके दिनमे हलुआ खुआएल जाइ छलै केकरो ओहिठाम केहन। आब हलुआके लेल तऽ सेहो बहुत चीज आनऽके जरूरत नहि पड़ै छै, घरेमे जे छै से आटा भेट जाइ छलै आ चीनी खाली कीनऽ पड़ै छलै आ ओकरा जे छै से घोरि घारि कऽ जे छै से बनि जाइ छलैए। लेकिन आब जे छै से ओहूठाम अहाँके मिठाइ कथी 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 आ 5 5टा मिठाइ होबक चाही, 5 5टा कथी कथी कथी, सही बात तऽ छै। ठीक अहाँके हाँ, तऽ विस्तार विस्तार भऽ गेलै। आ घर घरमे प्रसाद अननाइ, मिठाइ अननाइ अनिवार्य जकाँ भऽ गेलै। आब कतऽसँ केना प्रवेश कऽ गेलै एतेक बात। आब जे श्रद्धापूर्वक अनै छथि तऽ हुनका श्रद्धापर सेहो ठेस नहि पहुँचे, लेकिन ई बातके तऽ हमरा अहाँके कनि विचार तऽ करऽ पड़तै दूरोसँ सही कि ठीक भेलै बेठीक भेलै। जे जे गतिसँ समाज जा रहल छै रुकतै कतऽ? आब पहिने किछु नहि रहै, तकर बाद कहै छियै हलुआ एलै, मानि लिअ अहीँके गामके एग्जाम्पल लिअ, आब मिठाइ चललै, तकर बाद कतऽ जेतै? तकर बाद खर्च तऽ बढ़ि रहल छै, खर्च बढ़ि रहल छै। आमदनी के जे छै से चूँकि एकटा वर्ग के लेल चिंता के विषय नहि छै, चूँकि वो हायर बैंक छै ओकरा, लेकिन मिडिल क्लास के लोक के लेल तऽ ई समस्या छै जे अहाँके खर्च बढ़ि रहल छै। अहाँके धनतेरस में सोनो कीनू, पितरो कीनू, आब तऽ चानियो कीनू, मने ओहो कीन रहल नया नया ई सामाजिक संजाल छै से आओर बढ़ा रहल छै। लोक देखलक पूजा पाठ के पद्धति ये वो सब। आब नया पंडित सब सेहो कहलखिन एहन बात सब कि आब एना करऽ के अछि, एहि मुँहे करऽ के अछि, ई सब कीनऽ के अछि, धनतेरस में ई कीनू तऽ अहाँके फल भेटत। आ पता नहि केना ने क्या कहै छै तऽ नहि हम कहब, लेकिन देखने छी बहुत टीवी पर देखलियै कि एहि धनतेरस में फलाना चीज अहाँ कीनू, एना के पूजा करू, ई विधि से पूजा करू। पहिने कहाँ रहै, नहि टीवी रहै आ नहि लोक कहऽवला रहै, एकटा परम्परा रहै, तऽ परम्पराके लोक देखा करैत रहै, लोक करै छलै। हँ, एक दोसरा से अपन पूजा केलक। अखन के आडम्बर नहि रहै, एकरा मोटा मोटी रूपसँ कहबी तऽ आडम्बरी समाज अपना सबके भऽ गेल अछि। तऽ आडम्बरी समाजमे आब कतऽ रुकतै, हम जे देख रहल छी निकट भविष्यमे से कोन परम्पराके शुरुआत भऽ सकै छै हमरा बुझाइए। जेना भारतमे ई आयल तऽ अपना सबके छै उम्हरेसँ, कहि देलहुँ कि पटना भाया मुजफ्फरपुर, दरभंगा भाया जनकपुर तक पकड़ने अछि। आब देख रहल छी, हम देखलियै मध्य प्रदेशमे, महाराष्ट्रमे, उम्हरके किछु राज्यमे दीपावली बहुत महत्वपूर्ण ढङ्गसँ मनायल जाइ छै। ओकरा सबके दीपावली है तऽ कोनो चीजमे छुट्टी होइ नहि होइ, प्राइवेट सेक्टरमे दीपावलीमे अवश्य 2 दिन 3 दिन छुट्टी आयत। एकटा परम्परा की देखलियै तऽ दीपावली आबऽसँ पहिने एक दोसराके मिठाइके बॉक्स देबऽके परम्परा देखलियै। एक दोसराके हम अहाँके देलहुँ, अहाँ हमरा देलहुँ, 500 के मिठाइ छै आ 500 के ओकर बॉक्स छै, सजावट कयल बॉक्स, सुन्दर बॉक्स। बहुत सुन्दर, ओकरा फेंकऽ के मोन नहि करत बक्सा के। आ मिठाइ 500 के, लेकिन 500-600 के 700 के ओकर बॉक्स सुन्दर बनल छै। तऽ ई परम्परा देखलियै अहाँके हम सबठाम देखलियै, मध्य प्रदेशमे सेहो, महाराष्ट्रमे सेहो, बहुत राज्य। मने ओकरा अपना सब बैन पर सब जेना कहै छै कि जे हाँ। हाँ, तऽ बैन तऽ परसाइ छै, नहि पूजा के बाद। आ चाहे बैन पर से कतौ से आयल अहाँके घर में, हाँ, अहाँके सासु से आयल तऽ अहाँ अड़ोसी पड़ोसी के देलियै तऽ बैन भेल। ई छै दीपावली से पहिने 2 दिन 4 दिन पहिने शुरू होइ छै। पहिने से मिठाई के बॉक्स दीपावली हैप्पी दीपावली ओकरा जगह देलक, ओ ओकरा देलक, ओकरा देलक। एहि पर आके सेहो देख रहल छी। हमरा डर लागि रहल अछि कि ओ नहि चलि नहि आबे अपनो से ओहिठमन, कारण उम्हरे से सब चीज आबि रहल छै, तऽ इहो परम्परा कहीं नहि शुरुआत भऽ जाइ। एहि प्रकारके परम्परा, एहने एहने परम्परा शुरुआत हेतै तऽ वएह जे कहलहुँ, मध्यम वर्ग कतऽ जेतै, गरीब वर्ग कतऽ जेतै, कष्टमे रहतै नहि। मानसिक तनाव तऽ होइ छै ने कि हमरा संगे पाइ नहि, कि हम एक बॉक्स दिए सुजीत जीके तऽ हमरा संगे पाइ नहि, तऽ कष्ट भऽ जायत मोनमे। तऽ ई कष्ट कनि बढ़ऽवला छै हमरा बुझाइए। लेकिन एहनो भेल यऽ ने, अमेरिकाके हम न्यूज देख रहल छलियै जे ओहिठाम अहाँके गोबरसँ जे छै से दिबौरी बनायल, दिबौरी सब अथी केलकै, पर्यावरण मैत्री अथी बनाबऽके। अमेरिका सनके जगहमे अहाँके हमरा सबके जे परम्परा अइ तकरा ओ सब कऽ रहल छै, ओकर जे बजारीकरण हमसब कऽ रहल छियै। आ इंडियोके कएटा राज्यमे देखल गेलैए जे गोबर सबसँ बनायल दिबौरी जे पर्यावरण मैत्री छै तकरा ओ सब स्वीकार कऽ रहल छै। अपना सबके अवस्था तऽ ई छै कि जनकपुरोमे छथि गोबरसँ बनाबऽवला, गोबरसँ दीप बनबै छथि, गोबरसँ विभिन्न सामान बनबै छथि, अहूठाम छथि, जनकपुरोमे छथि, लेकिन केओ कीनै नहि रहल छै। हम तऽ देखलियै एकटा महोत्सवमे बेचारा रखने स्टॉल लगेलथि, लेकिन केओ नहि कीनै, किया कीनब से बुझाइ। तऽ आब ई छै कि आब इम्पोर्टेंस कोन बातके देल जाय। आ जे अहाँ अमेरिकाके एग्जाम्पल देलियै तऽ ओ रेयर छै। ओ आम रूपसँ नहि छै। आब राष्ट्रपति भवनमे 2टा दीप जरा देलखिन तऽ ओकरा तते जोरसँ प्रचार होइ छै भाइ कि पूरा पूरी अमेरिका भऽ गेल होइ, एहि धर्मके मानऽवला भऽ गेल होइ, तेना ई अवस्था नहि छै। आ ई बाजारवाद छै से अमेरिकेसँ नहि आयल, बाजारवाद अहाँके पूरा संसारमे फैल रहल छै, फैल रहल छै, बाजार हावी भऽ रहल छै, आ संस्कृति ओहिमे लिप्त भऽ रहल छै अथवा लुप्त भऽ रहल छै, दुनू कहि दियै। अच्छा, हम एकटा साहित्यकारके एकटा टिप सामाजिक सञ्जालमे देखने रहियै पर साल जे हम दीपावली रातिमे 5टा कविता लिखलहुँ हेँ। एक आदमी लिखलखिन, एकटा हम कथा लिखलहुँ हेँ। चूँकि अपने साहित्यसँ सेहो दूर नहि छियै, ओहो सृजना करिते रहै छी। पाबनि तिहारके जे छै से साहित्य मन डोलै छै कि नहि? साहित्यमे हमरा जे बुझाइत रहैए, कथा होइ कविता होइ, ई कोनो क्षण कहियो क्लिक कऽ सकै छै। अच्छा। कहियो कोनो क्षण अहाँ ओहिना चुपचाप बैसल छी तऽ ओहिना क्लिक कऽ जायत। ओहिके लेल पाबनिमे हमरा बुझाइत रहैए कि पाबनि अनाइ आवश्यक नहि छै, पाबनिओ राति भऽ सकै छै। माने दीपावली, माने काल्हि बितलै दीपावली, आ ओहि रातिमे जँ हमरा कोनो एंगेजमेंट नहि हुए, व्यस्तता नहि हुए, तऽ भऽ सकै बैसल रही तऽ दिमागमे क्लिक करे कोनो बात कि एकरा लिखल जा सकै छै। हमरा अपन जे अनुभूति कहि रहल छी। अब हम जबरदस्ती कही कि आइ दीपावली छै, हमरा लिखऽके अछि, तऽ बलात् लिखनाइ हमरा स्वभाव नहि अछि, हम बलात् नहि लिख सकै छी। माथमे कोनो बात घुमैत रहै तऽ कोनो क्षणमे निकलतै, तऽ भऽ सकै कि दीपावली राति होइ कि छठिके राति होइ कि चलैत होइ कि कहियो लिखा कहियो लिखा सकै छै। बलात् लेखनके हम पक्षमे नहि रहै छी। आब केओ गोटा हेता प्रतिभावान व्यक्ति सब छै ने कि आइ फलाना रहै, आइ हम लिखब, तऽ बहुत पहिनेसँ कोनो प्लॉट हुनका दिमागमे चलैत होइ, ओहि राति ओहि राति लिखैत, से भऽ सकै छै। सुखक राति होइ छै, सुखराति, सुखराति, हँ, सुखराति, ओहि राति के स्पेशल भऽ जाय। हँ, ओहि रातिमे स्पेशल भऽ जाय। तऽ एना होइत रहै छै कि आइ प्लॉट हमर दिमागमे चलि चलि रहल छै, ओकरा हम कागज पर उतारब। ओ तऽ प्रसव वेदना छै, एक प्रकारसँ लिखब हमरा जानते प्रसव वेदना छै, प्रसव छै ओ। तऽ पहिने वेदना अबै छै, 5 दिन 7 दिन पहिने से वेदना आयल आ ओही राति प्रसव भऽ गेलै, ओही राति लिखा गेलै, सो फार सो बेटर, बढ़िआँ बात छै। लेकिन सबके बुताके बात एना नहि होइ छै। ओहिके लेल खासे स्थिति कि आइ 1 गते तऽ हम लिखब, आइ नया वर्ष तऽ हम लिखब, आइ फलाना अछि लिखब, एना हमरा लिखन हमरा जीवनमे कमसँ कम नहि होइए। आब हम कनिक समेटैत एकटा बातके अथी करी जे एखन लगातार पूजा छै, अन्नकूट, एकर बाद छठि छैहे, गोवर्धन पूजा, लगायत जे छै से 56 भोगके जे छै से राम जानकी सहितके जे छै विभिन्न स्थानपर हुनका अन्नकूटके नामपर भोजन कराओल जाइ छै। लगायतके ई हफ्ते यदि कहल जाय तऽ एकदम व्यस्त छै पाबनि तिहारके दृष्टिसँ। ओहूमे सांस्कृतिक रूपसँ धनी जनकपुरके लेल तऽ ओहुना कोनो पाबनि अबै छै तऽ एहिठाम उत्सवे लऽ लै छै। ओहिके विषयमे की कहबै अपनेसँ जोड़ि कऽ? हँ, नहि ठीक छै। ई तऽ एकरा इंग्लिशमे एकरा सबसे फेस्टिव सीजन कहै छै, ओसब बड़ा प्रयोग करै छै आ ओसब बहुत सेंसिटिव रहता एहि बातमे। कि हमरा मोन अछि एकटा विदेशी हमरासँ भेटाएल 3-4 वर्ष पहिने, एहने मौसममे रहै, तऽ सबसँ पहिने कहलकै सॉरी, हम क्षमा मङ्गै छी अहाँसँ कि अहाँके फेस्टिव सीजनमे अहाँके हम डिस्टर्ब करब। तऽ ओसब एते कनि संवेदनशील तऽ बेसी होइ छै। तऽ अपना सबके रियलमे कहू तऽ लोक हर घर, हरेक घर केओ बाँकी नहि छै एहिमे डूबल छै। अखन जे कहलियै अहाँ कि दीपावलीसँ लऽ कऽ छठि तक हरेक घर कोनो ने कोनो से डूबल छै। हरेक घरमे दीपावली छै, हरेक घरमे छठि छै, कोनो घरमे कोनो पाबनि छै, कोनो घरमे कोनो पाबनि विशेष हेतै, लेकिन हरेक जते कहलियै अन्नकूट सबमे सब सारा कुटी सब ओहिमे व्यस्त छै। 56 प्रकारके भोजन तैयार होइ छै, ओहो एकटा विशेषता छै, ओहो एकटा विशेषता छै। 56 प्रकार कथी कथी बनेबै हमरा अहाँ कहत 56टा भोजनके नाम नहि गिना सकै छी, लेकिन छै अपना सबके परम्परा तऽ छै एहिठमन। आ देखने छियै हमसब तऽ आइके जनकपुर देखबै तऽ एहिठाम कुटी सबके प्रमुखता नहि रहि गेलै जेना हमरा बुझाइत रहैए, बाजार प्रमुख भऽ गेलै। ओहि समयके जनकपुर कुटी प्रधान रहै, जनकपुर कुटी कल्चर एहिठामके प्रभावित करैत रहै। जानकी मन्दिर तऽ रहबे करै, लेकिन जानकी मन्दिर सङ्ग सङ्गे कुटीसँ प्रभावित करैत रहै। जनसंख्या कम रहै तऽ कुटी सब जे 56 भोग जे बनबै, लोकसब जे जाय भोजन करैके लेल तऽ प्रतीक्षा रहै लोकके, आहा आइ 56 भोग खायब। तऽ ई बहुत बड़का विशेषतावला नगर कहू शहर कहू, एकटा कल्चर, एकटा एहिठामके फराक कल्चर रहै। एकटा हम देखै छी ओहि समयके जानकी मन्दिर डोमिनेट करैत रहै एहिठामके कल्चर पर। आब ओ तऽ जानकियो मन्दिरके बिसरा गेल छै कि की होइ नहि होइ। एहिठामसँ हाथीपर जे निकलै जुलूस निकलै, हरैद आ अथीसँ ओकरा पर फेकल जाइ, दही हरैद मिला मिला कऽ, ई सारा व्यवस्था हम देखने छियै। ई सारा सब चीज जनकपुरसँ हेरायल जा रहल छै। लेकिन तकर बादो एते बाजार बाद हावी भेलै, तकर बादो हम अहाँ जीवित छी, हमरा सबके कल्चर तऽ जीवित छै एखनो तक। छठिमे हमरा मोन पड़ैत रहै कि संसारमे कतहु रहै छी तऽ मोन करैत रहै छठिमे जनकपुरमे रहै, हमरा अद्भुत लगैत रहैए। हमरा कहबै तऽ बहुत बेसी भगवानमे लिप्त रहऽवला एहि प्रकारके एहन धार्मिक लोक तऽ नहि छी, ओकरे पाछू जाइ। आस्था तऽ छै, लेकिन हमरा ओ दृश्य जे छै छठिके दृश्य जे एतेक बेसी आकर्षित करैत रहैए कि मोन करैत रहै कतहु नहि। अखने हमरा अमेरिका जेबाक छल, हम कहलियै धियापुताके नहि हम जेबू छठिके बाद, हम जनकपुरके छठि देखलक। अरगजा चारू कात चारू कात जाइत सब समाज एकठाम बैस कऽ सबसँ भेंट भऽ जाइ छै। देखियौ भोरमे आ साँझमे दुनू बेर हम जाइ छी घाट पर, जे भेट गेला लोक सब तऽ हुनका घरमे जाकऽ तऽ नहि भेंट कऽ सकै छी, ओहिठाम भेट जाइ छै, सबगोटा भेंट भऽ गेल, हाय हेलो भऽ गेल। दीप देखै छियै जखन झिलमिलाइत पोखरिमे तऽ ओकर जे छाया जे पड़ैत रहै छै, अद्भुत दृश्य, अकल्पनीय दृश्य छै। ओ दृश्य अहाँके कतहु नहि भेटत जे दृश्य जनकपुरके घाट पर भेटत। हम पटनो सबमे गेलहुँ, ई जनकपुर जकाँ आकर्षित हमरा नहि कऽ सकल। आओर स्पेशली हम देखै छी अरगज्जा, गंगा सागर, एहि सबमे जे दीप, लोक सब, उत्साह, जन जन के पर्व आ सारा बुझाइ जे संसार लिप्त भऽ गेल अछि एहिमे, तऽ ई अद्भुत जे अवस्था छै। पहिले एहिठाम केना होइ छलै? चूँकि आब पहिले के जनकपुर तऽ ओहन नहि छलै, जनकपुर तऽ गाँवे छलै एक प्रकारसँ। ई रौनक नहि रहै। पहिने लोक जाय साँझमे गेल अरगज्जामे चाहे गंगा सागर आ फेर पूजा केलक, अपना घरमे चलि आयल जी, फेर भोरमे लऽ कऽ गेल अपन सामग्री, पूजाके सामग्री सब। अखन राति राति भरि जागरण छै। दीप तऽ पहिनहो रहै, अखन जकाँ नहि रहै, जनसंख्या कम रहै, पूरा चारू कात घाट पर नहि पूरै, लेकिन तैयो नीक तऽ तैयो लगै। ओ दृश्य जे छै से रहै, पानि रहै, दीप रहै, भोर रहै, अबै सिहकै जाड़ रहै कनि कनि, आ ओहिमे जाके आनन्द रहै कि कोट पहिरली कि जैकेट पहिरली कि ओढ़ना ओढ़ली। तऽ हमरा सब जैकेट आ कोट कतऽ रहतै, ओढ़ना ओढ़ि कऽ जाइ हमसब आ मफलर बान्हि कऽ जाइ, आ ओहिठाम होइ कि कखन सूर्योदय हेतै आ प्रसादी चढ़तै। ओहिठाम हमसब गाछमे से दतमनि तोड़ी आ ओहिठाम बुझाइ कि कखन चढ़ा कऽ माय दऽ दे, आ ओहिठाम ठकुआ भुसबा ओहिठाम से पान केनाइ शुरू कऽ दी। अखन ओ अथीमे कहै छियै ने, उगा हो चान कि लपकप लपकप पुआ, एकदम बात छै। तऽ से अवस्था रहै। अखन आब जनसंख्या बढ़लै, पूरा घाट बढ़ल छै, कनि लकदक भऽ गेलै, कनि बिजली भऽ गेलै, लेकिन अन्हारमे जे देखबै अहाँ दीप प्रज्वलित होइत आ ओकर छाया जे पानिमे, ओकर आनन्द तऽ अद्भुत छै। आ तहूमे कखन कखनो कालके देखबै अहाँ कि एकटा दोना जकाँ जे बना कऽ ओहिमे दीप धऽ कऽ जे पोखरिमे धऽ दै छै, आ ओ जे देखबै दृश्य, आ हा हा, संसारमे ओहन दृश्य अवलोकन कोनो पर्वमे कहियो नहि भेटत। ओ दृश्य ओ आँखिमे समेटऽवला दृश्य छै, कतबो फोटो घिचबै ओ दृश्य नहि आबि सकैए, तैँ रोमांचित करै हमरा ई। अपने डॉक्टर साहब मॉडल खबरक मॉडल संवादक लेल अमूल्य बातचीत केलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। सब गोटाके धन्यवाद। ई छलथि है डॉक्टर सुरेंद्र लाभ, आ हमसब बातचीत कऽ रहल छलहुँ 60 वर्ष पहिने आ एखनके दीपावली ई पाबनि तिहारके तुलनात्मक हुनकर अनुभव, पहिलेके एखन की भऽ रहल छै, एहिमे की की परिवर्तनक गुंजाइश छै, ताहि सब पर बातचीत कऽ रहल छलहुँ। दर्शकवृन्द, एहिमे जे कोनो अपनहु सबके सुझाव हुए, अपनहु सबके जे कोनो अनुभव हुए, तऽ प्रतिक्रियाके माध्यमसँ राखल जा सकै छै। एतेक कहैत मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।